प्रदेश, स्थानीय स्थानीय तौर, एकर सबके कोनो रोल देखा रहल? रोल तऽ छैहे, सबसँ बड़का रोल छै हिनका सबके, लेकिन बोधके अभाव छै। ई सबसँ एकरा सबके मतलब नहि छै। आ हमरा तऽ मारबो करत लोक, लेकिन हम तऽ सौंसे इतिहास देख रहल छी नेपालके। एहिठाम दुएटा पार्टी छै। एकटा पार्टी कहै छै कुर्सी पर हम बैसबो बैसबो, तोहर बापके दिन नहि छौ जे हमरा रोकतौ। आ दोसर कहै छै बैस तऽ सार तोरा हम तोरीके हम बैसब, तोरा बैसै नहि देबो। तऽ ई जे दूटा दल छै, खाली कुर्सीके लड़ाइ एहिठामके इतिहासमे छै आओर किछु नहि छै। मूल विषय सब जे छै से सब गौण। हँ, सब समाप्त भऽ गेल छै। ओ हम कहल करै छी जे सबसँ बड़का सिस्टम जे छै ओ पॉलिटिकल सिस्टम छै। आ ओ पॉलिटिकल सिस्टमके एजुकेशन सिस्टम, ट्रांसपोर्ट सिस्टम, अहाँके कहू जे ई संचार सिस्टम के संचार व्यवस्था, जतेक आओर व्यवस्था सब, कृषि व्यवस्था, वाणिज्य व्यवस्था, सब सिस्टम ओकर सब सिस्टम छै। बात सब बुझलियै ने? तऽ होल भेलै से पॉलिटिकल सिस्टम, ओहीके माथतमे ईसब होइ छै। ओ ठीक रहतै तऽ इहो सब ठीक रहतै। लेकिन से जे छै ओ तऽ बोध ओकरा हुअ पड़तै ने। तऽ से जाहि प्रकारके रिप्रेजेंटेटिव अहाँ पठबै छियै, ओकरा सबके एहि सबसँ कतहु पूरा देश भरिमे देखिए रहल छी। हम की कहबै, अमेरिकाके सनके देश सब कहि देलकै जे पूरा जे फेक सब भ्रष्ट सबके देश अछि। तऽ ओकर कारण की छै? वएह छै जे खाली अपना लेल जे सोचबै अहाँ, अपना आर्थिक लाभके लेल, अपना पदके लाभके लेल, पदोके लाभके लेल, पाइ पैसाके लेल, तऽ ई जे छै एहि प्रकारके स्वार्थ वृद्धिसँ परिचालित रहबै तऽ तखन जे छै से ई सब बात सबके दायित्वके की प्रसङ्गमे हिनकासँ गप करी हम।